नीक हार है, कते चमचम करे है। हम तो एहन हार बाप जिंदगी में नहीं रहलिए देखने। कहाँ पहिर के जची हमरा पर केहन लगे है। उठकी हमरा बड़े दूषित छल। आब देखी नहीं हम हीरोइन के फेल कर दिलिए तो फेर कथिला। हाय दैया मन तो करे है ना सज धज के बैठल रहतियै, कते क्यूट लगैत होतै। ओहिना लाइक के जे देखतियै त मजा आइ। हमर आठी जे देखब त कते नीक लगतै, हमरा सीधे पकड़ लेतै भरि पजा के। कहतै बाबू सोना कते क्यूट लगै छी। मगर हाँ कोई माय गई ई हार जे हम पहिरने रहि जेबै आ छोटी बहू जे देखतै त कहतै हार कतऽ से लिअ। सवाल पर सवाल, सवाल पर सवाल। सबसे नीक निकालि के चोरा के धऽ लै छी। हाँ नहिरा जेबै नहीं तब लऽ के जेबै तो कोई पूछबो करतै नहीं तो कभी हमर माय देलकै यऽ। कते नीक निकालि के धऽ लै छी, कोई देखे नहीं तो सब दिए निकालि लै छी। कते नीक है के दैया हमर सोना। हाँ कते नीक एने झालर है। नहीं देखे छी कतऽ गेली पुपू? नहीं मालूम कतौ हेतै खा के ओकरा। दीदी हाँ कनिया दीदी कथी हबा? नहीं कुछ है कहीं कुछ। कनिया चलि अयली? हाँ भूख लगल हबा? कनी कनी लगल है भूख। हम खाना लगा दै छी। जल्दी लगाओ, लगा दै छी हम खाना। पुपू हाँ दीदी कौन बात अपना सबसे छुप गई है ना? अब की जाने के लिए कौन बात छुपे है, अहीं के मालूम होते ने। दूर कुछ होती छोड़ू, जल्दी लगाओ। काली कथी भेल? नहीं कुछ। कथी छुपाबै छी हमरा से? कहाँ कुछ है। खाना नहीं बनलियै? बनबै छी खाना यही लागि। भूख लागि गेल। भूख लागि गेल? हमर आठू कते भूखायल रहै छी। काली आइ तऽ चमकै छी सोझे। अहाँ लागि एते सजल छियै। आइ हम बड़ खुश छी आठू। हाँ कैला? हाँ हमरा कतौ लऽ चलू ने घूमबऽ। कतऽ चलू? चलू ने हमरा नहिरा। नहिरा चलब? हाँ कोई बात नहीं, पहले खाना उना खा लो आ तब सोचै छी। होतै बहुत दिन के बाद जेबी हमर आठू। अहाँ हाथ धो के आउ तब हम खाना लगा लेब। नहीं जाय के मन करे। जाउ ना। जो हम नहीं जाब। जाउ ना, जाउ हम लगा दै छी। हम जल्दी अबै छी लगावा संगे खाइब की। होतै हमर आठू। आइ हम बचि गेलै, पकड़ा जैतियै। ई जरतै तऽ जरतै, पहिने हम एकरा नुका दै छी। आराम से चल। गोलगप्पा की मलकै? तोरा हम कथी कहने छलियौ? कथी मलकै? बुढ़िया के कहने छलु कहि दैला से बिछन छिटला। बिछन निकाल के मलकाइन दऽ देलियै पाइ पाइ जोड़ के। त छिटने कहाँ है? ओहने हेतै कतौ टाइम लगा देने मलकाइन। हमरा तऽ बुझाइए की बुढ़ियो आब सुस्ती भऽ गेलै। पुपू एना नहीं टेरा भलाई। चलू त आइ देखबै छी हम। खाइत खाइत दिमाग मोट भऽ गेल एकरा से। देखबै छी हम अखन। माय गई कते दिन के बाद अपना सब नया नया साड़ी पहनली नहीं। छोटी बहू छलू काम कराते कराते कोन गरीब हा साड़ी सब पहना देनी है, कते नीक लगे छै अपना सब। बेटी कहै है हर कुत्ता के एक दिन अबै है, बुझला ही? एहि के मतलब अपना सब कुत्ता छी ही? नहीं कह के मतलब कुत्तो के एक दिन अबै है। ए अपना सब तो मनुख छी। आ हा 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 खुशी से तो हमरा बुझाइया जे अखनी नाची कूदी 52 बीघा हमर नाम देख। एगो डीजे मंगा ना नाची छी दुनू कोई। संतरा ओकरा लग से साबुत मिटा देने छी या ना काका या ना काका। आ मलकिनी जे है से मलकिनी के रोआब देखी की करे है से। बेटी हाँ मार्केट में लग गेल छलियो, तोरा साड़ी हम पसीन क देली, हमर साड़ी तो पसीन क देली। बड निमन लगे गई my गई कते दिन के बाद ई खुशी के जिंदगी जी छी। तो त ओहने छे भरि पेट खाइला ध दे त बकरी पठरू जका खा खा पाउज कर लगै छे। देखी खैले से नहीं होई है, कनिका दिमाग लगबा पड़ी। आब देखी ई 52 बीघा मलकिनी के औकात की है सबके जे है से मगज के पसीना तरवा दऽ कऽ नहि चूलै तऽ फेर हमरा नामे कुत्ता नहि पोसलक तऽ फेन की नहि होती my जोरे कुत्ता पोसब my गई कथी भेल तोर छोटी बहू लेकिन बड़ परेशान कइनो हमरा चल तू ओकर बदला ले ओकरा पीट समय अबै है देखी पिटले से नहीं होइ है सांप के मारले से नहीं होइ है सांप के मारि कऽ जे लाठी वंचित भऽ जाइ है तकरा कहिए बुधियारी रे ओकरा मारबै थोड़बे हल्का सा झटका देबै टुम टुम जेना वो हमरा करेंट लगेलक तेरे एकरा बोली से करेंट लगेबै my गई कथी ओकरो केस एना कऽ कऽ ठाढ़ करब केला कि ओ हमर केस छल ओ नहि कऽ देने तोरा फुल्ली सपोर्ट हम दै छियौ दुनू के जतेक मारि सक जतेक पीट सक आ रहलै बेटा आब छोटी बहू वाला लाठी हमरा लग अतै हमर खनतानी लाठी आ ओहि लाठी लऽ कऽ हम दुनू बेटा के नचा देबै जेना ओ हमर केस छल उठार के ने सेम ओहने हमहूँ करबै सेम गे बेटी तोरा तऽ केस ठाढ़ भेलौ तऽ कहै छी हमर तऽ अंटीने ठाढ़ कऽ देने रहै कह केना कऽ हम बर्दाश्त केली हाँ तो तोरा बुते बर्दाश्त होई हमरा बुते नहीं होई वाला आ एगो बात कह बेटी कह ने 52 बीघा के मलकिनी के साथ में बैठा में तोरा केहन महसूस भ रहल हो बहुते नीक बहुते हाँ त आब सुन छोटी बहू पेट्रोल पंप 35 लाख रुपया हमरा हाथ क देतै त तो पेट्रोल पंप ल क अपना ससुरा जेबे वरना नहीं आ यदि रह के विचार हो त चल आब हमरा रुआब से तोरा दियादनी के चुरकी पकड़ के 4 गो गायर पड़ के ओकर संपत्ति फाटि के तब तो हमरा हाँ ओतै तू जेना जेना कहबी तेना तेना हम करे लागी तैयार छियौ मैं तेरी दुश्मन दुश्मन तू मेरा मैं नागिन तू सफेरा है ओना ने रिएक्शन दिया के देखी हमर दुश्मन छोटी बहू आ छोटी बहू के दुश्मन हम आब देखी कते मजा आयती बच गेलै करलुठिया करलुठिया के तेल में जाने पेराइत रहे तेल तेना वो परिवार में पेरती नांगर डला का भाग जाता अपना नैरा हाँ मम्मी गुड ये ने तोरा सोचे के चाही thank you बेटी welcome अरे 52 बीघा पे बैठ के मैं राज करूं रे छोटी बहू को एको गो नहीं काज करूं रे टिंगरांग डिंग डांग डांग डिंग टिंगरांग डिंग डांग ए कथी के नौटंकी ला भ रहल है एना कैला हंसी जाइत है खेत में बिछन छीटा के है पुपू हां ई सब नया नया कत से प्यार लाकी की चोरी कल के या ए कथी बेच के तू नया साड़ी किन ली गे दुनू मताई बेटी मलकिनी हमरा बुझाइया बखारी में के धान चावल बेच लेलक कोन बात के एते घमंड आई कोन बात के काल मर्राई हो तोहर काल मर्राई हमर काल मर्राई कि तोहर तोहर एगो जहरीली नागिन के तो दांत तोड़ के छी घर में रखने तोरा डर नहीं हो जे कखनो घटत हैं हमरा सबकी लबों पर मेरी कहानी मेरा डसा हुआ मांगे ना पानी गे बेटी हाँ मम्मी गे हमरा पिट्ठी पर टटाइया पलंग पर चल आओ तोरा मालिश कर दे छु मम्मी कत पलंग पर सुतनाई चल ओत काम कर आवाज नीची ऊंची मत कर नीची कर अब तू सब हमरा सिखेबी ना तू हैं तू आई ऊंट पहाड़ के नीचे हां मम्मी अब तू पर चल ले तू गे जो अपन खौ खौ चौ चौ लग जो हमरा लग में बास नहीं होता या हां अब अति भ गेल लकड़ा दोनों के घर से निकाल हम देखने चाहे छी छोटी बहू थोड़े औकात में या जाओ हमरा नहीं निकला पड़तै हम दोनों माय बेटी रहबै निकला पड़तो तोरा सबके हमरा तुम सबको निकलना पड़ेगा निकलो ना कथी मुंह देखी छी कुत्ता तो कथी साबुत हो जे तोहर हो जमीन बिसर गेली तू अपन पूरा जायदाद हमरा नाम पर करेने छी, बिसर गेली। ओहो मेरे बहुरानी, मेरे बहुरानी को नजर न करो लग जाई। अरे बहू के गुरूर में कनी अपन कागज, कनी कागज ला के दिया बहू, तब रहब यहाँ के बस में। कथी बजे पुपू? है कोई सठिया गया ले। हाँ हम सठिया गया हैं, पहले कागज दिखाओ तब मानूंगी मैं कि मैं तुम्हारे दासी हूँ। हाँ। कागज दिखाओ, दिखाओ कागज लाओ। अब तेरा क्या होगा कलिया? हे कलिया,